तते चिंता में छी यहाँ के एको रत्ती मतलबे नहीं है चिंता हाँ मतलब नहीं छै अहींटा के मतलब यऽ रे हमरा कोनो जरूरी रे किस्ता उठबै के कोनो हमरे जरूरी खातिर उठेलियै तब केकरा खातिर कहलियै हमर बहिन के बियाह छियै दिअ पड़तै पैसा उठा कऽ अखनी बर्बाद होइ छै अखनी एकटा उपाय नहि छै एकटा पैसा नहि छै हाथमे आइ किस्ता छी केहन खतरनाक किस्ता छै घरसँ भाड़ा बर्तन सब उठा कऽ लए जेतै वएह तऽ चिन्ता होइ छै सब कुछ उठा के लए जेतै आबितो हेतै तते टेंशन ककरो दिमाग बाँस मे छै लगाबिते नहि दियै चारि गोड़ा पाँच गोड़ा लए भोर से गेलियै कोइ नहि चट बैठा दै छै कोइ नहि माछी बैठा दै छै मुँह पर आइ काल्हिके युगमे स्थिति देख कऽ काम करल जाइ छै हम कहलियै ओहि कर कुटुम्बके हिसाबमे नहि पड़ू नैहरा ससुरामे उजड़ि जाइ छै आदमी अपना घरमे रहै छै दए दियौ 2 टका कोनो बात नहि छै कर्जा उठा कऽ किस्ता उठा कऽ तब सम्हारलियै लेकिन सम्हारलियै ओकरो हेतै तब ने देतै ताबे यहाँ भोगैत रहू ककरो से तऽ मांगते नहि यऽ केना करबै आइ तऽ लए जायत सब कुछ उठा कऽ तब बड़ नीक लागत की करबै कोन मुँह लए कऽ जेबै हम किस्ता पर आब लए लेलियै तऽ आब हमरे कहै छै कि हमर बाप देत लाबि कऽ अखनी बियाह करने तखनी तुरन्ते ओकरो नहि ने हेतै उड़ी बीड़ी लगल रहै छै दिमागमे हर वक्त दिमागमे टेंशन से भरल छै पूरा बात नहि बुझै छै ई सब कोइ हम सिना कहि देतै हँ बाबू दए देबो 25,000 टका हम बुच्चीके बियाहमे दए देबो बुच्चीके बियाह हो कि गुच्चीके बियाह हो 25 हमरा टका नहि लेलहुँ आब अनकर काल भए गेलै बुझलियै अनकर ने टेंशन कपाड़ पर बैठ कऽ दुख अनकर सिरेज के टेंशन हमर लेलियै फैमिली अहाँके अनकर टेंशन लागैया भेलै ने आन कोइ के दुख अपना दुख कपाड़ पर लेलियै उठा कऽ हमर फैमिली आन कोइ छियै आन रात फैमिली कहै नहि छै छौ तऽ छपा नहि नहि छौ तऽ बिका नहि बात बुझै नहि छियै यहाँ एकटा टका बाहर से आमदनी नहि छै कनोसँ 25,000 टका हँ दए देबो बुझी दए बियाह देलियै मे तऽ की दए भए गेल अहाँके दे गेल गेल खून घैचते हमरा देख कऽ खून घैच लेतै सिरिंज लऽ कऽ तेहन किस्ता छै खतरनाक बनल घैच लाग कमबै लए अहाँके क्या नहि गेलहुँ की लागै नहि लागै आइ हमर इज्जत प्रतिष्ठा नहि बचतै हम बुझै छी कहबै गोड़ मिनती लऽ कऽ मानि गेलै तऽ मानि गेलै आयल छै सब कोइ राम खलन जी आयल आयल छै सब कोइ। नमस्कार नमस्कार आयल छै सब कोइ बैठल छै बैठल यऽ सर लिए यो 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 जे सब रहि गेल छै ओकरो कनि खबर कए दियौ जल्दी हमरा टाइम फेर 9 बजे दोसर ठीन जाय पड़तै ठीके छै बैठू बैठू आब दियौ आब निकालि कऽ देखते मातर हर हर घाम छूटैए देह कते मन रुक कए कऽ कहलकै आइ जलात छी ई तऽ कुछ नहि करतै करतै समूह महक आदमी जे छह गोड़ा छै से सबटा लूटि पुटि कऽ लए जेतै सामान कहब ओकरे आरके दै लए एना ये सब औषधि सब देना पूरे तब भए जेतै नहि जेबै हम किस्ता पर छोड़ि दियौ हँ नहि जाउ चलू घरमे बैठे चलू आयत उठा कऽ लए जाउ सबसँ पहिले अहीँके चलू हमरा कथी जाइ छै नमस्कार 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 हर और सब दिन सर 8-9 बजे आबै छलियै 12 बजे की बात छी नहि नहि तेना नहि छै ने रूटीन चेंज कए देलियै रूटीन रहै छै लेकिन तबो तक तऽ नहि झड़ल ये लोग सब लोग आबि कऽ कहि गेल छै सब कोइ राम खलन के कहना छै यौ सर नमस्कार बैठा नमस्कार, बैठा मरलो नमस्कार नमस्कार नमस्कार, नमस्कार। कखन एलियै अखन आबिते छी। कनि लेट भए गेलै की ई अपने लेट से एलै है तेना बाबा नहि होइ छै जब टाइम ओहि दिन कहि के गेले रहू जे हम 11 बजे एबै जी जी तऽ ओहि टाइम में अहाँ सबके बैठल रहना चाही एक दिन ने कए दिन अहाँ सबके कहने छी माने पहिले से दू हाँ। बेर तीन बेर हम घुमि कऽ अंतिम में उठि कऽ चाह बाबा, पिए लए ओ गेलियै नहि बुझै राम छियै अंकल सर कहाँ गाम एला? घरमे लोग महिला लोग राज काज करैत रहै छै कहै छै एतै सर तब जेबै से कहैत रहै हमे पहिले आयल छी सर हमरा देख अच्छा, दिया हम जल्दी, एक रति जल्दी, प्याज राम रोपै अंकल लए भेट जेबै केलियै आँय रामखेलन अंकल सर अहाँ गेल ले कलका आबै छियै कहाँ एलै एते लेट भए गेलै तऽ प्याज रोपै लए पछुआले छै रहै छै एलियै सर देखियौ एहिमे हे ना ना हो ठीके छै ई बुढ़बा औगताले रहै छै पहिले गेल रहै छै तैयो तोरो मुल्क कामे छ बुढ़िया कतऽ छ प्याज रोपऽ पड़तै महिला समूह छियै ई, पुरुष समूह नहि छियै आ बुढ़िया नहि आबे सकै छै ने। नहि आबि सकै छै तऽ ओकरा नाम से उठेलक कथी लए नहि आबि सकै छै सब एहि पर सब बदलि देबै बुढ़िया नहि ठेकान छै चलतै कि नहि चलतै अपना अखनी चले वाला छी बैठू ने बैठू ने बैठू ने ठीके छै बैठे छियै नहि इतना हँ ओ राम खेलन जी जी राम खलन कतऽ गेला घरे मे है ओ सब दिन लेकिन किस्ता में ओहिना करिए लेकिन कहना छियै आ तब सरो कहाँ ने भेट आ सर जाबै एते गोरे के फार्म भरबै चलि ओना नहि होइ छै तऽ अहाँ समूह के जते गोड़ा छै तते गोड़ा जेतै तब किस्ता बुझबै प्रेजेंट पहिले होना हँ देखा ने दू गोड़ा एलै चारि गोड़ा एलै आ एक गोड़ा अच्छा, नहि हम एलै देखै ताना छी। नहि होइ छै नहीं ते यार का काम खातिर हमरो टाइम देखै देर छियै। बाद होइए ने। हमरो जाय ला छै बेटना। यौ राज बिराज। सर, सबसँ मूल बात ई छै, किस्ता लैत टाइम मे की कहै छै? लै टाइम मे तऽ कहै छै हम यहाँ बिजनेस करबै, ई करबै, ओ करबै, आ पैसा के सदुपयोग नहि करै छै सही। नहि करै छै तऽ दिअ पड़तै ने। आ जब तऽ दिअ मांग भेल छै, पड़तै। केना मांग भेल छै बुझना छियै ने से? हँ, बुझना छियै। मांग करै छै जे ओ हमरा से नहि मांग करै छै। मांग तऽ ऑफिस मे जाइ छै। ओ समूहे मे मांग करै छै। हमरा सबके सबके सलाह दै छै, तब की कहै छै से पैसा उठबै छै। उठबै छै, हँ। तऽ ताहि दुआरे हम घर घर नहि चिन्है छै, नहि लाबऽ सकै छी। की कहलहुँ? अखनी गेलियै यऽ तऽ आब उ दम से कानै छै, बैठल छै, कतबो कहै छै फेर आराम भेलै चलऽ। लगै छै फेर ओकरा आराम पैसा चलऽ नहि छै। जब ने चलऽ ने ओतऽ आयल छै तऽ बजबे ने करै छै। हे यौ सर, अहाँ असूल लेब, हमरो आरके काम ओ देखियौ ने। जरूरी नहि छै, अहाँ सब वसूल कऽ लाउ। हमरो के हम काम नहि ज्ञान वसूलै दिअ। छी। हमरो के चलि जेबै अपन। तेना नहि हैत। तेना तेना नहि नहि हैत। हेतै, बोलबै। नहीं समटियौ ने, नहि रहू समटै ने। नहि छै, रह, तेना रह, नहि हम हैत। जाइ छियै, देखै छियै, बुझलह? अहाँ हमरा के आबै छियै हमे। सब ओकर जे जना करै, बकरी खोलऽ पड़े, केवाड़ उखाड़ऽ पड़े, लोहिया थारी हंडी बेचऽ पड़े, अहाँ सब लाबबै, हमरा से नहि मांग कहूँ केना चलऽ छै। ने सब गोरे कहबै रह, तब हम ने आबै एतै। हम आबै छियै, बोला के नहि हेतै तब देखै।